काल्हि देखलियै अपने के 23 मिनट में 23-24 व्यू रहै। कहै छी, कम here, come here. एक घंटा 340, 250, 300। ओहिमे ओहिमे रहै एक घंटा पर अपने के ई तोरा एको चैनल सेकेंड है प्लस ना? देले। आ उ तोरा उ ओकरा जोरे वीडियो बना के रखने है, ई तोरा शुरू में रखबो तऽ जेना रही ना, तोरा घंटा 340 जेबे कर शुरू से, जेना पिकअप। आब लाइव छै। अभी आयल नहि? जेबा देखू, ओकरा जोरे बनेने है तऽ ओकर अथी तभी रहै, तीसरा बार नहि करी। अब अहाँके अहाँके हम लऽ के कहिया अपना आता? अविनाश। जेकरा ना चिन्है छै, जे बना देतै ओकरा अहाँके दोस्त। हँ, अब बाजू। हेलो अविनाश जी, अविनाश राउत जी हमरा साथ जुड़ि रहल छथिन। अखन हम रीना यादव रमौल वाली यूट्यूब लाइव में आयल छी अपना नया पूरे टीम के साथ, तऽ अब लाइव देखोगे। हम एकदम ठीक छी अविनाश राउत जी, अहाँ केना छी से कहू। सरदेव कामत जी, हाय हाय, केना छी? आउ ने। हनिया करी है आ दिल के हऊ मेहमान नाई न रही है। हेलो हेलो साथी सब, अविनाश राव जी, how are you? I am fine बाबू, आप कैसे हो? हम तो ठीक है। यहाँ पर देखते हैं ना, हमारा पूरा टीम है यहाँ पर। देखिए, वहाँ पर भी हमारा टीम है, सुजीत जी। श्रीदेव कामत जी कहै छथिन, कैसे, ठीक है? हाँ श्रीदेव कामत जी, बहुत ठीक छी हमसब, अहाँ केना छी से कहू। चलू, अहाँ सब केना छी? सुजीत आवारे जी कहैया बहुत नीक। चलू, हमहूँ सब नीक छी। दियौ बजली। हेलो, कैसे हो आप लोग गाइस? नमस्ते साथी सब। अहाँ सब जाके अभी फर्स्ट वीडियो अपलोड कैलिए, ओकरा वॉच करू और कमेंट करू आ शेयर करू। सब जना चैनल के सब्सक्राइब करो प्लीज एंड टैप टैप करो। अभी जौन वीडियो अपलोड भेलै या अविनाश राव जी कहैया, हेलो कजरी। हाय, केना छी? सुजीत आवारा जी कहैया, कहाँ छी अहाँ सब अभी? तऽ अभी हम सब गोटा हम अपना घर पर छी। रीना यादव रमोल वाली जी के घर छै ई। सब हम अपन नया टीम, सब साथी सब एक भेल यऽ और अहाँ सबके जानकारी देबऽ चाहै छी कि हम सब आब एकटा सोचलियै जे प्रत्येक सप्ताह डायरेक्ट हम अपन व्यूअर सबसे बात करी। हम अपना नया टीमके लऽ के आयल छी, रमोल वालीके नया टीम। अपने सब तऽ आओर के चिन्हबे करै छियै, जेना भाग शरण सर जी, नमस्कार। अभी अपने भाग शरण सर जी लिख रहल छै, विजय लाल जी नमस्कार, तऽ हमरो तरफ से नमस्कार। आकृति राव जी कहै छै, कहै छथिन हाय, तऽ हाय आकृति जी, अहूँके केना छी? ए हे, रोहित जी, देखी छी, रोहित मैथिल के यह है। जी। हाँ, बहुत सुंदर, हमनियों के बहुत अच्छा है। श्रीदेव कामत जी कथी लिखे है देखिए आप। सुपर कोलकाता स्टार। वाली टीम में थे क्या? क्या हुआ, नहीं कॉमेडी में देख नहीं रहे हैं। श्रीदेव कामत जी, हम अहाँके एगो बात कहऽ चाहब कि ओहि टीममे हम कनि दिनके लेल गेल रही गेस्टके रूपमे। हम रीना यादव रमोल वाली बहुते दिनसँ अहाँ सबके इंटरटेनमेंट करबैत आबि रहल छी। हमर अपने टीम छै आ एगो नया टीमके हम निर्माण केलियै अहाँ सबके लागी कि अहाँ सबके इंटरटेनमेंट करियाबी। ई हमर नया प्रयास अछि। तऽ अपने देख लेली, विजय यादव जी सेहो हमर सहयोगी छथिन। एहिठाम काजल यादव, ई सुजीत यादव भऽ गेल, हमर जोड़ी राज रोहित मैथिल जी। आबि जाउ अपने आब एहिठाम। आयल जाय। तकर बादमे हमर टेक्नीशियन छथि भाग चरण यादव जी, हुनकोसँ कनि लाल जी कनि काका के आवाज में। ओहो, कैसे सर? आइए, आओ, देखिए, स्वागत है अपने के। नमस्कार सब गोटे के। विजय जी, अहाँ काका के आवाज में कहियौ ने। आ की कहियै, हम श्रोता सबके इहे कहै छी, दर्शक सब देख रहल छी चैनल तऽ सब्सक्राइब करू। आ नया टीम छै हमर, सब जना के चिन्हबे करी होबे आ न चिन्हैत होबे, देखिए लिअ। आ एकदम से चैनल के सब्सक्राइब करियौ आ वीडियो पर जाके लाइक करियौ, कमेंट करियौ आ शेयर करियौ। अच्छा लागत, नीक लागत अहाँ सबके, हम बुझै छियै। बिलटौआ सुपर स्टार। चलू, ई सुजीत जी के प्यार छनि, सुजीत आवारा जी के। हे हे, चलू, सुपर स्टार अहाँ सब बनबै नहि की सर, मैथिल जी? हाँ हाँ, ठीक है जी। धन्यवाद श्रीदेव कामत जी। आओर हमर जत टीममे जतेक कलाकार छथि, सबसँ आग्रह जे अपन ओरिजिनल नाम एक बेर कहै जइयौ। एक तऽ कमेंट आबि रहल छै सब गोटाके जे ओरिजिनल नाम की सब छै। जी, हमर ओरिजिनल नाम भए गेल विजयलाल यादव। ओरिजिनल आवाजोके संग। देखियौ, हमर नाम छै विजयलाल यादव। आ राज रोहित मैथिल। हम रीना यादव। हम काजल यादव। हम सुजीत यादव। आ चलू, भाग शरण जी, अपनहियो परिचय दे दियौ। हम भाग्य चरण यादव। चलू, अखन जतेक गोटे लाइव देख रहल छी, सब गोटासँ आग्रह जे यूट्यूब पर अखन नवका वीडियो एलैए। हमरा सबके प्रयास रहैए जे किछु नव कंटेंट गाम घरके संगे संग इम्हर आम्हरके जतेक कंटेंट छै नवका नवका, से कंटेंट प्रस्तुत करी। विकास जाँच घर लदनिया, वेल डन रीना जी। आ विकास जी, बहुत बहुत धन्यवाद। अपने लदनियासँ हमरा साथ जुड़लियै। हम अहाँके एकटा चीज कहऽ चाहब कि एतेक दिन तऽ हम दोसरके टीममे जा जाके काज कयली, लेकिन हम आइ अपन नया टीम बनेलियै आओर हमर ई नया प्रयास है कि अहाँ सबके समक्ष बेस्टसँ बेस्ट कॉमेडी होइ, सामाजिक होइ, पारिवारिक होइ, कहानी लऽ कऽ आबी। तऽ एहिमे अहाँ सबके सपोर्टके हमरा बहुत जरूरत है। तऽ हम तहे दिलसँ धन्यवाद देब जे अहाँ सब अखने हमर रमोल वाली चैनल आबि रहल अइ, जाहिसँ हम लाइव छी। हमर कार्यक्रम अखने ऑन एयर भेल। अहाँ सब देखी, सलाह सुझाव दी। आओर एकटा आवश्यक जानकारी जे हमसब स्टेज कार्यक्रम सेहो करै छियै। यूट्यूबके डिस्क्रिप्शनमे जाकऽ अहाँ ईमेल I D छै, मोबाइल नंबर छै, ओहि माध्यमसँ स्टेजके कार्यक्रमके लेल सूचना दऽ सकै छियै, कॉन्टैक्ट कऽ सकै छी। मैथिली कार्यक्रम हमरा लोकनिके चलैए। जगन्नाथ नायक जीके सेहो बहुत बहुत धन्यवाद दै छी जे ओ हमरा साथ जुड़ला। हा, हम ई कहऽ चाहब कि अहाँ सब हमर कार्यक्रम देखू। रमोल वाली, रमोल वाली इंटरटेनमेंट हमरा सबके चैनल अइ, एस आर कॉमेडी। एहिपर बेहतरसँ बेहतर हम प्रयास कऽ रहल छी कॉमेडी करऽके, एकदम साफ सुथरा, कोइ अभद्र नहि, कोइ मतलब गालि गलौज खराब नहि, एकदम साफ सुथरा, सामाजिक, पारिवारिक, जे हम अहाँ अपना बाल बच्चा परिवारके संग, माय बाबूके संग बैस कऽ आरामसँ देख सकै छी आ इंटरटेनमेंट कऽ सकै छी। साथे साथ किछु संदेशमूलक चीज सेहो हम छोड़ऽके प्रयास कऽ रहल छी। आ श्रीदेव कामत जी, आप लोग का मैं देख रहा हूँ कॉमेडी, बहुत अच्छा है इसकी। जी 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 जी, प्रयास छै। कहै छै जे हँसेबाक आओर हँसबाक सब चीज अलग अलग कला छै। कहै छै जे हँसबाक कोनो फीस नहि, हँसबाक मात्र मनुष्यटामे छै, बाद बाकी आओर कोनो प्राणीमे नहि छै। रीना जी, किछु कहबै की? की छै, विकास कुमार राउत जी छथि, कहै छै क्या हाल चाल है? हमसब बहुत नीक छी विकास जी, अहाँ केना छी से कहू। आ श्रीदेव कामत जी, रंगोल वाली दीदी कैसे हो? ठीक? बहुत नीक छी श्रीदेव भाई। अहाँ सबके आशीर्वाद रहतै आ साथ रहतै तऽ हमसब एहने हँसैत खिलैत खिलखिलाइत रहबै। आओर घर दुआरसँ सब गोटे घर दुआर, हाँ, सब गोटे के भारत से अहाँ, भारत से अहाँ समस्त कलाकार के नमस्कार और अहाँ सब बहुत नीक कलाकार जेना समाज के हंसबैत रहू। बहुत बहुत धन्यवाद जी। जी, बहुत बहुत धन्यवाद घर दुआर से। विकास कुमार राउत ब्लॉग, हमहूँ लग लग हमहूँ बड़ नीक छी। अच्छा, हमहूँ बड़ नीक छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ हमर ई नया टीम अछि, एक बेर देख लिअ फेरसँ, नया प्रयास। कुछ कही काजल। तऽ हमसब इहे कहै चाहै छी कि एगो अभी वीडियो अपलोड भेलैया। तऽ जाके आ चैनल के सब्सक्राइब करू। बाप के नाम साग पात आ बेटा के नाम आ ओहि कॉमेडी के नाम है बाप के नाम साग पात आ बेटा के नाम परोड़, बुझलिए? तऽ जाके बहुत अहाँ सब अच्छा एक बेर लागत अहाँ सबके। यूज करू, बहुत अच्छा वीडियो है। और अहाँ अपन सब अहाँ अपन कमेंट छोड़ू, बुझलिए? हमसब ओहिके रिप्लाई करब। और दिल से धन्यवाद कहै चाहै छी अहाँ सब। और अहाँ सब बताउ, केना छी अहाँ सब? सब कोई कमेंट करब ला वीडियो में, सब जना कमेंट करब और अपन अपन साथी ला, खास करके तऽ काकी, माई, दाई सबके ई कॉमेडी सब बहुत अच्छा लगे है कि ना? तऽ सब कोई अपन दाई के, माई के, काकी के देखाओ, बहुत अच्छा लागत कॉमेडी। हमसब बहुते मेहनत से बनाबै छियै वीडियो। अहाँ सब जेहे प्यार दुलार होइए से देखैयौ, तब ने हमसब आगाँ बढ़ि के अहाँ सबके सामने जेहन होय तेहन कला अहाँ सबके देखाय, बुझलिए? तऽ अहाँ सब जाके वीडियो के वॉच करू। तऽ फर्स्ट वीडियो अभी अपलोड भेलैए। अभी जस्ट भेलै, जाके सब जना देखू ला आ सब कोई के देखाओ, फैमिली के भी देखाओ। राज रोहित जी, अपने पकड़ू आ कमेंट सब देखऽ पड़तै ने। जी, कमेंट सब देखू। देखल जाए। हम इंडियन छी, विकास कुमार राउत। बिल्कुल बिल्कुल, विकास कुमार राउत, ठीक, हमहूँ कमेंट करै छी। बिल्कुल बिल्कुल, कमेंट करू। 20 गोटे एखन जुड़ल छी, जाहिमे मात्र 7 गो लाइक छै। तऽ कमसँ कम 20 आदमी छै, 20 आदमी तऽ लाइक करियौ। लाइक तऽ कमसँ कम ओते हेबाक चाही। आओर विकास, अथी विकास जाँच घर लदनिया, अहाँ हमरा गाम बिसहरिया आयल छी प्रोग्राम, ताहि दिन अपने हेलो मिथिलामे रही 2008 9मे, ताहि दिनसँ हम पूरा परिवार अहाँके तऽ विकास जी, अखनो हम हेलो मिथिलामे छी। अहू सीजन हम हेलो मिथिला जोड़े काज केलियै। आ ओकर संयोजक छै नवीन कुमार मिश्र जी। अखनो हम जुड़ले छी आ अखनो हम स्टेज कार्यक्रम कैए रहल छी, छोड़ने नहि छी। कहै छै, कला जकरामे छै आ जे कलाकारी करैत अबै छै, ओकर जिन्दगिए कला भऽ जाइ छै। तऽ हम तऽ बचपनेसँ कलाकारी करै छी, तऽ कला केना छुटतै? जब तक हम जिन्दा छी, तब तक हमरामे कलाकारी बैसल रहतै। बस अहाँ सबके साथके जरूरत छै। आओर आग्रह जे अखन नवका वीडियो अपलोड भेल अछि, बापके नाम साग पात बेटाके नाम परोड़, चैनल पर पहिल वीडियो जाकऽ विजिट करू आओर ओकरा एक बेर देखू। नीक लागै तऽ शेयर करब। रोहित जी, बिल्टू वाला डायलॉग देल जाय। अच्छा, जरूर जरूर, ओहिमे तऽ रीना जी माहिर छथि, हँ। जी नहि, दर्शक लोकनि, हम फेरसँ अहाँ सबके कहऽ चाहब कि ई हमर नया टीम छै, हमर नया प्रयास छै। पुरान अपने सब जे जेना देखली से बिसरि जाउ। अहाँ सबके 15 बरसके जे हमर जर्नी छै, बहुत सपोर्ट हमरा भेटलैए, नहि भेटलैए से बात नहि छै। एगो कलाकारके कलाकारी मतलब प्रख्यात होइमे दर्शकके बहुत बड़का हाथ होइ छै, जाहिमे हमरा सब दर्शक सपोर्ट केलक। तहे दिलसँ सबके हम धन्यवाद दै छियै। आओर हम कहऽ चाहै छी कि जहिना पहिले हमरा अहाँ सब प्रेम स्नेह दै छली, तहिना हमरा ई नया टीमके दिअ। हम रीना यादव रमौल वाली राज रोहित मैथिलके साथ नया जोड़ी बनेलियै। आर एकटा आओर हमर भाय छै सुजन यादव, ओ अखन घर चलि गेला है। अगिला हफ्ता ओ जरूर रहता हमरा साथ। आओर अपने सब देखबे केलियै जे काजल बहिन छलैए, सुजीत भाय छलैए, विजय जी छै, ई सब हमर टीम छै। शायद अहाँ सब एक बेर कॉमेडी देखबै तऽ दोबारा अहाँ सबके देखऽके मन जरूर करत। एकदम साफ सुथरा, एको रति अभद्र नहि। बहुत आदमी एखन कॉमेडी बनबै छै, करै छै, लेकिन सबके अपन अपन पैतरा छै, अपन अपन तरीका छै। हम तऽ आइ तक ले सभ्य करैत एलियै, संदेश छोड़ैत एलियै, अखनो सेहे करब। बस अहाँ सब साथ दिअ। बिल्कुल बिल्कुल, तऽ ओहि पर हमसब छी जे साफ सुथरा काज करी, कमे लोक देखैत लेकिन सुच्चा लोक सब देखैत। तऽ अखन अहाँ 26टा 26 लाखके बराबर छी हमरा लगमे, ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके जखन अहाँ सब लाइवमे जुड़ल छी। आओर आग्रह जे एकहकटाके लाइक आओर एकटा कमेंट जरूर करी आओर चैनल पर विजिट कऽ कऽ पहिल वीडियो जखन आयल अइ तकरा देखू, नीक लागए तऽ शेयर करू। अविनाश राव जी कहै छै जे हमरो चैनल है। जी अविनाश जी, किया नहि रहतै? सबके अखन चैनल छै। एहने होइ छै, एक दोसरके सपोर्टसँ अगाड़ी बढ़ै छै। हमहूँ सब अहाँके चैनलके सपोर्ट करब, अहूँ सब करू। एकटा जुड़ि रहल छै M R perfect, M R perfect. हम विकास कुमार राउत ब्लॉग्स, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जी। आ आओर हमसभ एहिपर जे काज कऽ रहल छी, नीक कऽ रहल छी कि बेजाय कऽ रहल छी, से सलाह सुझाव जरूर दी की। हँ। अहाँ सबके नीक लागत तऽ सलाह देब, किछु कमी लागत तऽ सुझाव देब, हम सब समेटऽके प्रयास जरूर करब। बिल्कुल बिल्कुल, किएक तऽ आलोचना आओर बड़ाइ दुनू चीज बहुत महत्वपूर्ण होइ छै कोनो चीजके आगाँ बढ़ऽमे। तैँ आग्रह जे सभ गोटे एहि लाइवसँ जतेक गोटे जुड़ल छी, पहिले तऽ एकटाके शेयर कऽ दियौ आ जाकऽ ओहि वीडियोपर विजिट करू जे एखन टटका रिलीज भेल एहि चैनलपर, बापके नाम साग पात बेटाके नाम परोड़। आ श्रीदेव कामत, आप लोग बहुत आगे बढ़िएगा, मेरा आशीर्वाद। जरूर जरूर, अहाँ सभक आशीर्वाद रहतै तहिना हेतै सर। कॉमेडी बहुत अच्छा है, अविनाश राउत हेलो। बिल्कुल, आ बापके नाम साग पात बेटाके नाम परोड़के एखन पहिल एपिसोड मात्र रिलीज भेलै, सेकेंड एपिसोड सेहो बाँकी छै। गंधीर यादव, हाँ hello sir, hello hi Gandhir Yadav ji. Sangeeta Kumari कथी कहै छथि? आपका पहले वाला टीम बहुत बढ़िया था, अभी भी ठीक है। देखू संगीता जी, कोनो चीजके अहाँ देखबै, वाच करबै, ओहिसँ जुड़बै तऽ शायद अहाँके नीके लागत। रे हमर टीम नया छै ने, लेकिन रमोल वाली तऽ वएह छै ने, रमोल वाली तऽ चेंज नहि छै ने। बिल्कुल बिल्कुल, सबके देखबाक प्रयास है। श्रीदेव कामत जी, बहुत अच्छा लगता है, बहुत आगे बढ़, धन्यवाद। मेरा लोकेशन बात है। जी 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 जी, सिल्वर प्ले बटन दिखाए अविनाश राउत जी। जी अभी तऽ अभी अभी प्रयासे में छै सर। पुरना टीममे तऽ हमरा बहुत रास सीरियल बटन भेटल छै, नहि भेटल छै से बात नहि छै, लेकिन हमर जे एखन ई नया टीम छै, भरखर 1 महीना भेलैए हम शुरुआत केलियै। बहुतेके पतो नहि छै जे हमर नया टीमके साथ हम शुरुआत केलियै। तेँ हमर लाइव आबऽके मेन उद्देश्यो सएह छै जे हम नया टीम बनेलियै, अहाँ सब एहि नया टीमके हमरा सपोर्ट करू, सहयोग करू, तऽ सिल्वर बटन अयबे टा करतै अहू टीममे। बिल्कुल बिल्कुल, सिल्वर की गोल्ड सब एतै, बस अहाँ सब अपन आशीर्वाद बनेने रही। कजरी से बात कराबै छी कनि देर। कजरी नया छै ने। कहू साथी सब, तऽ अपने सबके हाल खबर केना है? नाश्ता पानी भेल अहाँ सबके? अहाँ सब दिन लाइव है? नहीं नहीं, सब दिन नहीं, बस शनि के शनि, एक हफ्ता में एक दिना। केना छी अहाँ सब से कहू तऽ पहिले। तऽ अहाँ सब जाके आ वीडियो के वॉच कऽ दियौ, बुझलियै? अहाँ सब दिन लाइव ना ना, सब दिन नहीं। नंबर कथी नंबर? शनिवार के, शनिवार के आए। लाइक करू, लाइक करू सब। हँ, दर्शक लोकनि, सबके घर परिवार होइ छै। हम कनिक दिन बैक भऽ गेल छलियै, कैलाकि घरो परिवारके देखऽ पड़ै छै। आब सब चीजसँ हम निपटारा भऽ गेली, एकदम फ्री छी अहाँ सबके इंटरटेन करबऽके लेल। आओर हमर साथ हमर भाय भागचरण यादव, हमर भैया जी, हमर दुनू भाय बहिनीके प्रयास रहत जे हम दुनू भाय बहिनी एगो टीम बनेलियै, अहाँ सबके समक्ष एलियै। एते दिन जे अहाँ सब देखली से देखली, आब हमरा अहाँ सबके सहयोग प्रेम स्नेहके जरूरत अइ, दिअ आओर हमरा ई नया टीमके सफल बनाउ, कियाकि दर्शकके आशीर्वाद नहि रहतै तऽ कलाकार कहियो सफल नहि भऽ सकैए। तेँ अहाँ सब हमरा साथ जरूर दिअ। नमस्कार सब दर्शकमे, हम इएह कहऽ चाहब कि हमसब प्रयास भरखर 1.5 से 2 महीना भेल हमसब प्रयासमे लागल छी आओर चाहब कि अहाँ सबके माया प्यार अते दिअ कि हमसब हौसला हमरा सबके बुलन्द रहै आओर विभिन्न किसिमके अहाँके कॉमेडी सब लऽ के आबी हमसब, से आशाके साथ। आओर हमरा टीमके जते मेम्बर छै बहुत नीकसँ काज करै छै आ बहुत नीक टीम छै एहि बाजीमे बनल छै। सएह कहऽ चाहब, अहाँ सब प्यार देनाइ नहि छोड़ब हमरा सबके, से आशा करै छी। जी रंजीत कुमार जी कहै छथिन बहुत सुन्दर। जी रंजीत जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। हमरा सबके नया चैनल हम खोललियै रमोल वाली, अखने एकटा कार्यक्रम ऑनियर भेल, अहाँ सब देखी। बापके नाम साग पात बेटाके नाम परोड़, शायद अहाँके नीक लागत, आ जँ नीक लागत तऽ हमरा सलाह सुझाव आओर कमेंट जरूर दिअ। गंधीर यादव जी नंबर मंगै छथिन तऽ डिस्क्रिप्शन में नंबर छै। हाँ। हँ, राज रोहित मैथिल जी लिअ किछु कहै छथिन। आ चैनल पर जेबै ने तऽ ओहिमे अबाउटमे जेबै तऽ नंबर आ ईमेल I D दुनू छै, ओहिपर विजिट करू अपने से निवेदन, आओर ओहिसँ जानकारी भेट जायत, गपशप भऽ जायत। या रीना यादव पेज छै फेसबुक पर, ओहि पेज पर जाकऽ विजिट करू, मैसेज करू, ओहूसँ गप भऽ सकैए। ओना बेसी सहयोग करत अहाँके यूट्यूबके डिस्क्रिप्शन जे छै, ओरिजिनल यूट्यूबके अबाउटमे जेबै तऽ ओहिमे नंबर आओर ईमेल I D दुनू छै, ओहिसँ गप भऽ सकैए। जी जी दर्शक लोकनि, हम सोचलियै जे प्रत्येक शनिके दिन सटरडे सटरडेके लाइव आबी आओर अहाँ सबसँ एना डायरेक्ट बात करी, किछु सलाह सुझाव दिअ, हमरा चैनलसँ जुड़ू। हमरा बुझाइए जे हमर जतेक दिनके जर्नी छै, शायद साथी सब वएह कहै छथिन, स्टेज प्रोग्राम तऽ हम बहुत दिनसँ करै छी, स्टेजपर कॉमेडीके शुरुआते हम केने छी। अहाँ सब कनि पछाड़ी जेबै तऽ शायद अहाँ सबके याद आयत कि तहिया नहि रेडियो रहै, नहि यूट्यूब रहै, नहि टी वी रहै, तहिया रीना यादव रमौलवालीके आवाजके हल्ला भेल छलै। आ आयुष झा जी कहै छथिन नाइस। आयुष झा जी बहुत बहुत धन्यवाद। उज्ज्वल आर्ट क्रिकेट। विकास जाँच घर लदनिया रीना जी अहाँके दू गोट फिल्म जेहने, हँ दू गो फिल्म जेहने साउस तेहने पुतोहु आ दोसर बेन पटेल जी के साथ मे दहेज पर जाहिमे अहाँ बेजोड़ रोल करने छी। फैशन वाली कनिया। हँ फैशन वाली कनिया, फैशन वाली कनिया, धन्यवाद दै छी। बिल्कुल बिल्कुल होइ छै, ओना प्रयास रहतै जे क्रिकेटो पर बनायल जाय। आकृति राउत जी कुछ कहै आकृति छथिन। हँ, अहाँ अहाँके वीडियो बहुत अच्छा लगैए। दर्शक लोकनि, आइ पहिल बेर हम रमौलवाली यूट्यूबसँ अपने सबके समक्ष लाइव एलियै आओर अहाँ सबके ई कहऽ चाहब जे प्रत्येक सप्ताह एहि चैनलसँ हम लाइव आयब। तऽ आब एखन हम अहाँ सबसँ विदा लिअ चाहै छी। आ एखन आओरो गोरा हमरा साथ जुड़ऽ चाहै छथिन, लेकिन समयके अभाव, ठण्ड महीना छै, साथी सब जाय चाहै छै, भरि दिन सब काज केने छै। जे शिवानी झा जी हेलो, रीना जी हेलो, शिवानी जी केना छी अहाँ? सुजन यादव जी नमस्ते दीदी, नमस्ते सुजन भाइ। उज्ज्वल आर्ट्स रिप्लाई करो। क्रिकेट कॉमेडी हँ जरूर बनायब, बनाबऽके प्रयास हम कऽ रहल छी। तऽ आब हमरा अपने सब विदा दिअ आ फेर अगिला शनिके हम अहाँ सबके समक्ष आयब। आओर हमर अखने चैनल अइ रमौल वालीपर, जाहिसँ हम लाइव छी, हमर कॉमेडी आयल बापके नाम साग पात बेटाके नाम परोड़, शायद अहाँ सब देखू आओर नीक लागत अहाँ सबके आओर सलाह सुझाव दिअ, लाइक शेयर कमेंट आओर सब्सक्राइब जरूर करी आओर प्रेम स्नेह बनाए रखी। धन्यवाद जी। बहुत बहुत धन्यवाद। एहिके संग आजुक लाइवसँ हमसब विदा लऽ रहल छी। चैनल पर जाकऽ एक बेर वीडियो देखू, चैनलके विजिट करू जी। धन्यवाद।